आइ छै 10 फरवरी, टेडी डे। तऽ आइ चाहे किछु भऽ जाय, टेडी बियर गिफ्ट देले जेतै। आ एकदम गोल मटोल मोट सनके टेडी बियर ताकि कऽ गिफ्ट करतै, बेबी येलो टेडी बियर, बुझलियै? आ बेबी भले अपने सुखायल छथि, पैर सब छनि एना कऽ बिरिया सनके सुखायल, रोग ग्रसित, बुझाइत रहै जे पोलियोके 2 बूंद बचपनमे पीने हे नहि रहै, लेकिन नहि, बेबीके टेडी बियर दैके छै, एकदम सुन्दर टेडी बियर, बुझलियै? आ कते छोड़ा बेसी अहाँके भावुक भऽ जायत, कहत, "बेबी, तुम टेडी के तरह क्यूट हो।" भले बेबी के गाल में एको मुट्ठी गोश नहीं है, लेकिन बेबी टेडी के तरह क्यूट है। ओ बेबी ओकरा सबटा मतलब, आ बेबी एकदम टेडी के पकड़ के अगराइत रहत, "आहा, तुम कितना प्यार करती हो, टेडी लेके आए हो मेरे लिए", ये वो। आ बौआ, टेडी बियर जे लऽ कऽ गेलही, ऐसा नहि कनि किछो खाय पियै लए सेहो लेने जैती। बेबी देखै छी केना सुखा गेलौ हे, जेना बुझाइ छौ पोलियोके ड्रॉप नहि पीने रहै। बाप रे बाप, घर सबमे नहि नजरि नहि लागै तऽ लाठी पर टाँगि दै छै, तेहन सुखायल छथिन बेबी। जीन्समे सब पैर निकलल रहै छै, लागै जेना माजा फ्रूटीके पाइप निकलल रहै, लेकिन बेबीके टेडी भेटतै नहि। गुम छी यौ सरकार, ई कोन कोन दिन होबऽ लगलैए। टेडी डे, वाह।